बड़िए झड़िए साग भेटैया चारही पर तिलकोर रे। बड़िए झड़िए साग भेटैया चारही पर तिलकोर रे। एता पाहुन जमिका खेता नहि बिचके ता ठोर रे। एता पाहुन जमिका खेता नहि बिचके ता ठोर रे। स्वागत में भेटतन पान और मखान। मंडन अयाची राजा जनक के गाम। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। हम चांदनी झा चकोर अहाँ सब गोटेके लेल एकटा क्वेश्चन लऽ के एलहुँ। पहिले गीत गाबि कऽ सुना देलहुँ अपन मिथिलाके, जे मतलब बाड़िए झड़ी साग बुझिए गेल हेबै, एकटा इमोशन छै। तऽ एखन अहाँ वीडियोमे देखने साग, एक बेर फेरसँ हिनका सबके देखा दियौ नीकसँ साग, कनि दूर दूरी कऽ कऽ सबसँ चिन्ह पेथिन कि नहि। तऽ अहाँ सब गोटेसँ ई क्वेश्चन यऽ जे ई साग अहाँ सबके नाम बताउ सागके, अगर चिन्है छियै। खास कऽ गाँव घरमे जे रहै छथिन तऽ हुनका तऽ हमरा लगैए चिन्हिए जेथिन, लेकिन ई कठिन सवाल जे शहरमे रहै छथिन, जिनका मतलब ओतेक जानकारी नहि छै, तऽ हुनका लेल कठिन प्रश्न छै। तऽ अहाँ सब गोटे ई सागके नाम बताउ कमेंट बॉक्समे।